हम कुसुम झा एकटा खिस्सा कहि रहल छी जे एगोटा जे रहथि कि ने से सुग्गाके पोसने रहथिन। हुनका बड्ड खराप लगनि जे सुग्गा जे छै कि ने से किया अथी छै, पिंजरामे लोक बान्हि तान्हि कऽ किया रखै छै। तऽ ओहि दुआरे ओ पोसलखिन आ ओकरा सिखा देलखिन, शिकारी आएगा, जाल बिछाएगा, दाना डालेगा, लोभ में न फंसना। सिखा देलखिन, ओ सुग्गा पूरा रटि लेलक। कहै छै सुग्गा छह जे रटि नहि, सुग्गा रटि गेलै। तऽ कहलखिन कि आब तऽ एकरा पूरा याद भऽ गेलै, आब ई तऽ नहि फँसतै, आब ई से नहि फँसतै, आब एकरा छोड़ि दै छी। छोड़ि देलखिन। छोड़ि जे देलखिन तऽ जाल गेलखिन फँसाबऽ, तऽ जालमे फँसल रहै आ कहै शिकारी आएगा, जाल बिछाएगा, दाना डालेगा, लोभ में न फंसना। शिकारी आएगा, जाल बिछाएगा, दाना डालेगा, लोभ में न फंसना। ओ तऽ रटि तऽ लेने रहै, लेकिन ओकरा भीतर अमल नहि रहै। तऽ किछु किछु बात जे रहै छै से भीतर अमल नहि लोकके रहै छै आ ओहिना बाजल तऽ रटतम रहै छै, रटि लेलक, भऽ गेलै। ई खिस्सा केहन लागल से बहिन सबके लाइक कमेन्ट सब्सक्राइब करब। गलती सलती क्षमा करब।